नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, केना छी? भगवान से दुआ कर छी स्वस्थ है, मस्त है। तो देख लियो अखन शूटिंग सेट पर हम सब आयल छी। बमापुर वाली, कहियो कुछो। सबसे पहले दर्शक बंधु के प्रणाम करेला चाहे छी जी। और सुबह के समय छै तऽ सब गोटे के गुड मॉर्निंग और उम्मीद करै छी अहाँ सब स्वस्थ है, मस्त है और अपना अपना काम में व्यस्त है। तऽ देखियौ फ्रेंड, अखन हमर सबके शूटिंग चालू भऽ गेल छै तऽ सब गोटे सब कलाकार छियै शूटिंग पर और अपन अपन रोल देखियौ। ई छथिन अहाँ के छै? अहाँ के बेटा भेलियै हम। हाँ, अहाँ ई हमर हमर माय बेटा भेलियै। छथिन। ई हमर लट छिलकी माय भेलै, हाँ, छमछिकनी माय माय। आ बाबू हमर माय देखियौ साइड में ठाढ़ा भेल। हमर दुल्हा बा छथिन। हाँ। तऽ अहाँ सब कमेंट के माध्यम से बतायब कि हमर सबके कलाकारी केहन लागैया। तऽ अहाँ सब लाइक, शेयर और वीडियो के ज्यादा सपोर्ट करियौ और चैनल पर नया छी तऽ चैनल के सब्सक्राइब सेहो कऽ लेब और वीडियो के आगाँ बढ़ैयौ और सब गोटे के प्यार दुलार सपोर्ट करू। आब देखू, माय से तऽ मिला देलियै, बाबू से मिलाबे जा रहल छी, देख लियौ। नमस्कार, good morning, good evening, don't touch me, I hate जा। You my darling sweetheart, okay, good night. बुझियौ जा। गुड मॉर्निंग के गुड समय गुड नाइट। हाँ, कहियो और कुछो कुछो। और सब की कहबै? ई देखे से आँय, अहाँके चश्मा के शीशा कतऽ गेल? ओनी संदीप जी, अहाँ किया गुमसुम अखन जे छियै? अहाँके पूरा देखियौ, हम सब आयल छियै जे अहाँ दर्शक मकई के सबके पहिले हाथ जोड़ के प्रणाम करै छी। गुड मॉर्निंग, राधे पूरा राधे। इलाका में मकई के और अहाँ बगान देख सब रहल छियै। हम सब कनी जते छोटा मकई सबके देखा जते दियौ। कलाकार इलाका छै मे, सब कलाकार के अहाँ सब प्यार देव दुलार देत रहियो और वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर, कमेंट, लाइक जरूर करबै और वीडियो अहाँ के केहन लागे है तऽ कमेंट में बता सकै छी। हम सब तेहन जगह आयल छी, मकई के खेती एतऽ बड होइ छै। तऽ देखियौ, जिधर ताकबै तिधर खाली मकइये के खेती नजर में आयत। और अहाँ सबके मकई देखै के छियै? ओढ़ा चाही, अथी बैल खाय के खाय है के तऽ है। आ जाब यहाँ। कहाँ हाया हमरा घाट सबके दुनिया में। इलाका में गीदड़ आ ओ की कहै छै बनैया सुगर नहि होइ दै है। हाँ। उधर से अहाँ सब भेज दियौ एक दर्जन। हाँ, सब मकई के उपटा उपटा दिया। तऽ देखली, इधर बड होइ छै, जेनी ताकबै तेनी खाली मकइये मकई के खेत छै, तेनी बहुत मकई होइ छै। तऽ बस यहाँ सब सपोर्ट, प्यार, आशीर्वाद, दया दृष्टि देने रहियो। पेज के फॉलो नहि केने छै तऽ पेज के फॉलो करू, वीडियो के लाइक करू, कमेंट करू और ज्यादा से ज्यादा शेयर करू। अहिना नया नया ब्लॉग वीडियो लऽ कऽ सबके बीच उपस्थित हैब। तऽ नमस्कार, प्रणाम, बाय, टाटा, गुड नाइट।